स्मार्टफोन चलबै छी और अहाँके स्मार्टफोन के बैटरी बहुत कम टिकै छै। मोबाइल में ज्यादा देर बैटरी टिकाबऽ के लागी कोन कोन सेटिंग करे पड़ै छै। बहुते साथी सब मोबाइल कीन लै छै और छेड़छाड़ कऽ के सेटिंग सब बिगाड़ि लै छै और ओकरा मोबाइल में बैटरी बहुत कम टिकऽ लगै छै और ओकरा लगैत रहै छै कि मोबाइल के बैटरी खराब भऽ गेलै, मोबाइल के बैटरी चेंज करे वाला भऽ गेलै। लेकिन ई बात नहीं रहे छै, अहाँके मोबाइल के कुछ सेटिंग सब बिगड़ला के कारण से अहाँके मोबाइल के बैटरी नहीं टिकैत रहे छै। बैटरी ज्यादा देर टिकाबऽ के लागी जे सेटिंग देखाबऽ जा रहल छी उ सेटिंग सबके मिला लेब, ताहिके बाद देखबै अहाँके बैटरी कते बैकअप दै छै। जे साथी सब हमरा चैनल पर नया छी तऽ चैनल के सब्सक्राइब कर देबै, फेसबुक पेज के फॉलो कर लेब और वीडियो के लाइक कर देबै। सबसे पहले अपना मोबाइल के कीपैड पर अबै और ये डायल करबै star hash nine nine zero zero hash. आ ये बहुते ऑप्शन सब खुजि के चलि आयल छै। साथ ही सब भैया एते ऑप्शन छै, एहिमे कोनो पर नहि जायके छै। स्क्रॉल डाउन करबै, नीचा जेबै और भी नीचा जेबै और यस देख रहल छी साथी सब बैटरी स्टाटस रीसेट। एहि सेटिंग पर साथी सब क्लिक कऽ देबै तऽ अहाँके जे बैटरीके जे स्टाटस छै ओ रीसेट भऽ जाइ छै। बैटरीमे कोनो छेड़छाड़ भेल रहै छै, कोनो सेटिंग लागि गेल रहै छै तऽ ओ सेटिंग हटि जाइ छै आओर अहाँके बैटरी फ्रेश भऽ जाइ छै। ई सेटिंग कयलाके बादमे बैक चलि जेबै आओर ताहिके बाद एहि मोबाइलके सेटिंग पर क्लिक करबै। मोबाइलके सेटिंग पर अयलाके बादमे एहि सर्च करबै बैटरी। बैटरी सर्च कयलाके बादमे एहि बहुते ऑप्शन सब चलि आयल छै, कोनो पर नहि जाइके छै। फर्स्टेमे लिखल छै बैटरी, एहि पर टच करबै। साथ ही साथ एहि बहुते सिस्टम सब खुजिके चलि आयल छै। अहाँके मोबाइलमे यदि ई पावर सेविंगके ऑप्शन यदि एनाके बन्द है तऽ साथ ही साथ तुरन्त एहिके ऑन कऽ दू। अहाँके बैटरीके बहुते बैटरी सेव करै छै, बचाके रखै छै। एहिके बाद नीचा स्क्रॉल डाउन करबै और मोर बैटरी सेटिंग देख रहल छी, मोर बैटरी सेटिंग पर एनाके क्लिक करबै। एहिया फेरू नया एगो इंटरफेस खुजि के चलि आयल छै और साथ ही सब एहिया सबसे नीचा प्रोटेक्ट बैटरी लिखल छै। प्रोटेक्ट बैटरी मतलब अपना बैटरी के सुरक्षा राखे के लागी एगो ऑप्शन देने छै। एहिके ई सेटिंग जे यदि ऑफ है यहाँ में तऽ एहिके एनाके ऑन कर दियौ। अहाँके बैटरी के सुरक्षा कऽ के ई सेटिंग रखै छै। एकर काम छै बैटरी के अहाँके बचा के राखऽ के, बैटरी के टिका कऽ राखऽ के। ई सेटिंग कयला के बाद में बैक चलि अबै। बैक अयलाके बादमे नीचा स्क्रॉल डाउन करबै और एहि साथ सब खोजऽके छै लोकेशन। एहि लोकेशन चलि आयल छै, लोकेशन पर क्लिक करबै। लोकेशन पर क्लिक केलाके बादमे फेर एगो नया ऑप्शन खुजिके चलि आयल छै और नीचामे लिखल छै लोकेशन सर्विस। लोकेशन सर्विस पर क्लिक करबै। लोकेशन सर्विस पर अयलाके बादमे सबसे नीचा देख रहल छी wifi scanning and Bluetooth scanning. साथ ही सब ई दुनू सेटिंगके एनाके ऑफ करि देबै। वाईफाई स्कैनिंग के ई काम छै, जब अहाँके मोबाइल में वाईफाई नहियो कनेक्ट रहै छै तऽ अहाँके वाईफाई के ई खोजैत रहै छै और ओहिके कारण से अहाँके बैटरी के डाउन करैत रहै छै। नीचा में छै ब्लूटूथ स्कैनिंग। ब्लूटूथ स्कैनिंग के काम ई छै कि जब कुछ ट्रांसफर करैके रहै छै, कुछ फाइल या फोटो वीडियो ट्रांसफर करैके रहै छै एक मोबाइल से दोसर मोबाइल में, तभी ब्लूटूथ के इस्तेमाल कयल जाइ छै। लेकिन ई सेटिंग जे ऑन रहै छै, एनाके ऑन कऽ दै छियै तऽ नहियो कुछो केकरोमे पठाबै छी, नहियो कुछो सेंड करै छी, तैयो ई ब्लूटूथके खोजैत रहै छै, स्कैन करैत रहै छै। ओहूके वजहसँ अहाँके मोबाइलके बैटरीके चूसैत रहै छै। अहू सेटिंगके एनाके बन्द कऽ देबै। ई सेटिंग सब बन्द केलाके बादमे एक बार जे मोबाइलके रीस्टार्ट कऽ देबै। रीस्टार्ट केलाके बादमे ओपन होतै, ताहिके बाद अहाँके बैटरी फ्रेश भऽ जेतै, अहाँके बैटरी पहिलेसँ बहुत ज्यादा टिकऽ लगतै। ई सेटिंग केलाके बादमे अहाँके बैटरीमे कते सुधार आयल है कि नहि आयल है, कमेंट जरूर करब। धन्यवाद।